आ साला एक से हमर अभी कमे न होयल। एगो बुढ़िया बा, ओहो हो, मिस कॉल देले है। अरे त खैनी खा के हमरा वीडियो कॉल करे देतै का? हेलो, हाँ, केना छी आइ? ठीक है। हमरो तोरा बिनु तैको मन नहीं खे लगै। रह सार बुढ़बा रो। हमरो अहाँ बिनु मने न लगै थी। आब न खेसारी के खेत में। ए सार बुढ़बा। ए हे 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 ए, फोन काटो है, फोन काटो है, फोन काटो। ए सार, ए हे, तो बाप छी के बाप के घर चबा हैं? कथी भेलो बबुआ? सार बुढ़ारी में घिउढारी करे छै। अरे आ ई कथी भरल, ई कथी? ई तोहर मौसी न भैया, मौसी। ए, ई मौसी है? अच्छा, ई चल एक मिनट। तो हमर बियाह कहिया होते, हमर बियाह? अरे तोहर बियाह हो जतै न, अभी तो तू लइका बारे, लइका। ओ वही छो तो हम लड़का छियै आ तो ई घिउढारी बुढ़ारी में करे छा त बढ़िया हो तोरा। से बात कहाँ है रे, तो मौसी रहलै त उहे सामा चाचा अच्छा। रहलै। अच्छा, मामा, मामा जे अबै छलैया घरे तऽ मामा तऽ अबै 2 दिन 3 दिन रहे है आ तो मामा आबै एखन हफ्ता केला रहै छौ? से रे वहाँ काम कर दे बोले, कोनो कोनो काम आ दे बोले त उहे काम वहाँ करैले। दे लठिया, डाँड़ न सोझ होई त हमरा अपन। बाबा हौ, सुन न, कथी कहै छियौ। हाँ, बोल, बाज। हमरा बियाह करे के मन करै छौ। अरे बियाह होता है, अभी देखै जे खेत में कितना काम धंधा है, कुछ कर, कुछ पैर पर खड़ा हो जो। हाँ। तब न बियाह होता हो। भाई छौ अपना कल की सवेरा हम पैर पे खड़ा हो, हम तो भखरल जाइ छी। चल ग पानी में चल। अरे अभी ये के मारे। ओ छोरा, बाड़ी में बतिया दुन बाते। बाड़ी में कथी बत बतै रे? तोरा हमरा से काम करबाबो छौ कि नहीं छौ, पहिले एकरा बात कह। त काम न करबै त खबही कहाँ से? अरे काम करबे तो तो वीडियो कॉल दे रहा तई होते। चल बा, काम करके चल। धकेलै से काहे? तोरा लेखन हमरा ताकत बा? चल ना, चल ना। हम अपने चल जेबै। सार तू बढ़ गाड़ी। सार ना ना, त सीधे उड़िए जाऊ, बेसी हमरा लग बाजले त। सार सार जखनो अभी तखनो रही ओने करी। ई एगो चिहुटना हा हमर बेटा, ई सार त हुंतरी कहै छै शादी क देवेला। अभी हेती चाके हइते है सार के शादी एके डंडा में हम। बुझाइ बुझाइ त रहै त तोरा किन रहै छ, रहै छ। से जल्दी ठंडा लग जाए हमें ओते काल सा। से त अब हम बूढ़ पुरनिया भेली। ए, चलो। नीनो खराब करैत रहिए, कथी करू नहीं कथी करू पता नहीं चलैत रही। ए, बूढ़ छै के बूढ़ के घर से बैठ सुनैत नहीं तोरा हमेशा। अरे तू काहे लगा करै छै? सार पीट लड़ा दे है दबाव सा। तोरा कम से कम कहै छियो, पेड़ा पर कखन तो नहीं रह। तब बूढ़ पुरनिया हो जाए जब लगा आँख कमजोर हो जाए। हाँ हाँ हाँ। आ तू तो अभी लड़का फैका बा। अच्छा, आ तोरा तो देख के चले के चाही ना। अच्छा छोड़ उ गप सब, आब छोड़ दो। हम तोरा कथी कहै छियो? बाज। बाबू हौ। अभी कोई जाए कहै छै। भाई तो बीचे में करो नहीं करो करने बाबू छा। अच्छा। कथी कहै छौ पहिले सुनो ने, कथी कहै छियो। तो कह न त। कल तोहर बियाह भऽ गेल छौ? नहीं तो हमर बियाह न भेलै त तू कहाँ से अलही रे? ए तोहर तोहर बियाह भऽ गेल छौ? हो गेल है ना। अच्छा अच्छा अच्छा, तऽ बाहो तऽ छुछुनर के चाल केला कि नहि छा? कौन छुछुनर? कथी के छुछुनर? आ उ जे मौसी सर रहै छौ हर हमेशा लागल से। ओ। आर कते ने कते माल रखने से पता नहीं। हाँ, बाजे। हमर छौड़ो जा, हमर छौड़ो बुझाइ छै जान गेलै। काजो वीडियो कॉल बुझाइ छै बंद करे के होती। अब लड़का फैका जान गेलै। ए सुनो ने, कथी कहै छौ, मोबाइल जेबी में राखे ना। बाज बाज। बियाह करे के मन करे, बियाह कर दे ना। जे त बियाह होतै त नम्हर हो न। सार तरे तरे हम भखरे छियै, कहीं नमहर हो न है। कथी नमहर होते? जे त लम्हर होबी, जर जवान होबी तो हमने बियाह करबो। अभी लड़की कहाँ से अतै? बाबा, बियाह जे होइ है तऽ मतलब कथी कथी होइ है? चल बाहर चलै छी, दुनू बाप बतियाइ छी। से हमरा से पूछबे? हाँ? हैं? हाँ? हाँ बाज बाज बाज। तोर बियाह तऽ भऽ गेलो। हाँ हमर से तऽ हो गेलै। अच्छा बियाह हमरो करे के मन करै छौ। तोरो करे के मन करै छौ? हाँ लड़की घरे में है, लड़की घरे में। घर में लड़की के नहीं है रे तोरा हम सारी से हम मन तोरे बुझा फट जेतै। लड़की घरे में, घरे में, अपना घरे में। घर में एको गो लड़की नहीं है, लड़की के नहीं गे है तोरा मालूम नहीं छौ लड़की घरे में। उ कैसे? देखो तो तो हमर तोपन बियाह ककरा से केलो? तो हम आई से। अच्छा अच्छा भाई जे कते बढ़िया बात है। अब हो अपना घरे में लड़की है तो तको न है, तो तकबे न करे छो, तो अपना घरे में लड़की है। अच्छा एक मिनट, घर में के के है? घर में तो दादी हौ, तोहर माई हौ। वह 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 कथी उहे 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 खोल के कह न। घर में के के है? तो दादी हौ, तो माई हौ। वह वह रे कथी ये है खोल के, ए बुढ़वा। खोल के कह न। तो तो हमरा माई से बियाह केल हो। हाँ हमहू तोरा माई से बियाह करबो। दे उ तो तोर दादी न लागतो रे तोरा। अरे सार बुढ़वा। सब पेल के मार देबो तोरा के। कोनती भेलै है कहीं? देखो बाबू पिता ने तू पिता जाइ छो, तोहर बियाह हमरा माई से मार केल हो, हमहू बियाह तोरा माई से करबो। कोनती ना हो खाली रे दाई लगते दाई तोरा। तो हमर माई तोरा बहु भेलो, अच्छा तोहर तोहर माई हमरा बहु नहीं भेलै। कोनती होली रे अनहरा रे, हमरा नहीं। कौन पढ़ले तोरा रे? तोरा कौन पढ़ले रे? ए रुक रुक सुन ना, स्थिर हो ना। लड़की कतऽ कतऽ के जबा घरे में हफियाबै छै बुढ़वा बुझाइ ब्लड प्रेशर हाई भऽ गेलै। हौ केला पिता गेला तो पिटाए वाला बतबे बोलले बारे मगज फाड़ देबो हाँ। बनमानु को। तो तो हमरा माई से बियाह कैल हो आ हम तोरा माई से बियाह करबै तऽ कथी भऽ जेतै? अरे 6 कट्ठा नदी में के जमीन निमन। अच्छा लेकिन तोरा ऐसा वंश ना निमन। सार अपने छिहत्तरा हमरा कही वंश में छौ, अखन तो 10टा मौगी के फोन करैत रही। हाँ कथी कथी कहलौ? तोरा ऐसा हाँ 10 कट्ठा फुलवारी बिना आम फड़े वाला। हाँ आम के फुलवारी निमन, लेकिन तोरा ऐसा वंश ना निमन। तो केहन छा निपल पोतल कथी रही बेटा जुआन ज्ञान में लाज नहीं लगे छो? रे उ त कर कुटुम लन फोन करे, कर साथी कुटुम भाई में। लन रे। जै दिन कहूं पकड़ा गेला ना तो सब कर कुटुम तोरा निकाल देबो हम। तो तू चेक कर न ले मोबाइल हमर। आइ से हमर अलहुआ करतो तो काम हम चल लिए अपन। चल गहूं में पानी पटा। नहीं, नहीं पटेबे हम। नहीं नहीं हम नहीं पटेबे। न जाबे तू? नहीं पटेबे, नहीं पटेबे। तू न जाबे? नहीं जाबे। न जाबे? सार मारू ला तू भी। अब भाग गेल, भाग गेल। एक कट्ठा खेत में से फाट के न देबो हम। एक धूर न तोरा। अच्छा हम गहूम पटेबो, हमर बियाह कर देबो, करवा देबो तब। बियाह होतै लम्हर होई है। ओ बच्चा आप कते नंबर अभी हम जवान भऽ गेल छियै, हम तऽ फफियाइ छियै। हाँ डंडा के मारे एगो साहब है, एक बार मारू तो साहब है, बोल बियाह करा देबो। बाबू एना नहीं करे ना, हमरो बियाह करवा दे सही रहते। होतै जर जवान हो। हाँ तऽ बियाह होतै। होतै तऽ नहि तऽ हम अपना दाइए से करबै। फेर इहे बात बाजे लगलै तू। हैं तू तो केलहो हमरा माय से आ हम करबै तोरा माय से, तऽ की भऽ गेलै? रे की न भेलै से तू अभी बच्चा बारे, तू हाँ। बात न समझै छी। हाँ तो समझाबो कथी कथी। तोहर माय भेलै हाँ से हमर घर वाली भेलै। अच्छा हमर माय। हाँ अच्छा हमर माय भेलै हाँ से तोरा दाई लगतो, दाई दाई पोता पोता, मतलब पोता भेलै तू। तो दाई से लोग बियाह नहीं करे? ना नु करलै, बुड़बक छा। आ बुड़बक छा, जे ही लोग कह देवला से ही करल। कुछ बुद्धि दिमाग सोचा, चल 2 कट्ठा आलू कोड़े के बा। दुनू बाप तो कोड़ लेबल जाय। बाह दाई से बियाह नहीं करवा देबो त फेर इहे फेर हमर तीत लहरै छै छौड़ा। आ तो सुन तो दाई से लोग बियाह नहीं करे है? ना करल, ना कर। तो कहिया बियाह करा देबो त? लम्हर हो ना। कौन साल में करा देबो? 2009 में। 2009 बाबू ने अभी 22 चलै छै। अच्छा नेपाल 23। ए 23 चलै छै, 23। 23 चलै, 2009 में करा देबो। 2009 में पक्का शादी करा तो देबो। कई साल बाबू रहि गेलै बाकी 2009 के? जोर ले 23 आ 9 कितना हो गेलै? अब हमरा हम नहीं छो पढ़ल लिखल। सुनो बाप, तो बियाह में कथी कथी हुई है? बियाह में डीजे बाजा बनहतै। अच्छा तोर संगतिया सब रहतौ, अजरी पजरी हेलका डाइस करतौ, खाली कहतौ बोलो हमरा हमरा कुछो न हो बोलो। उ बोल बाहो बियाह करा दियो ठीक रहित होतै बियाह तऽ लम्हर हो न। नहीं, हमरा दया से बियाह करा अभी दियो। फेर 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 कहीं से घुमा फिरा के उहे सार चल बुढ़बा जा आलू कर। आलू कोन चल होतै बियाह। सार बुढ़बा कहाँ के बियाह के चक्कर में आलू कर बन लिया। अभी तो हम अपने बियाह के चक्कर में बारी जाई त ई अपन बियाह। सार बुढ़बा छी छोड़ रहा है बहन जो अपना कल ना छः छः सात सात मौगी छोरी रखने है। कथी करू जाइ छी हम दिनेश भाईजी कभी सार बुढ़बा के महीने कऽ दै छियै हटा नहि होती ने कोनो ककरो ढुका देबी घर में बात खला दे सार के पगड़िए खसा देबी। बंद करो, भऽ गेलै।